कुकुर घरमे पालि रहल अछि लोक। पहिले तऽ जनकपुरमे एहन फैशन नहि छल, लेकिन आइ काल्हि फैशन एतेक बढ़ि गेल अछि जे बेसी आदमी कुकुर पालऽ लागल अछि। बहुत आदमी शौकसँ, किछु आदमी मजबूरीमे पालैत देखल जाइत अछि। कुकुरके उचित तालीम देल गेल तऽ हमरा सबके लेल बहुत सहयोग कऽ सकैत अछि ओ। सर सामान एम्हरसँ ओम्हर करऽसँ लऽ कऽ माल जालके देखऽ धरिके काज कुकुर कऽ सकैत अछि। कतेक ठाम अशक्त आ दृष्टिविहीन सबके बाट सेहो ओ देखा दैत अछि। दबाइ आनऽ धरिके काजमे कुकुरके सेहो खटाओल गेल देखल जाइत अछि। अपराध पता लगाबऽसँ प्राकृतिक विपदामे लोकके उद्धार करऽ, सामान उठाबऽ, खेल कौशल देखाबऽ सहित विभिन्न रूपमे सेहो कुकुरके प्रयोग कयल जाइत अछि। बहुत आदमी असगरे रहैत अछि, ओकरा सबके लेल सेहो कुकुर पालब बहुत आवश्यक होइत अछि। ओ एकटा साथीके रूपमे सेहो रहैत अछि। नेपालमे मुख्य रूपसँ Japanese spitz, golden retriever, pug, German shepherd, husky, Labrador, Dalmatian आ तहिना Doberman, Labrador retriever, boxer, Lhasa Apso, cocker spaniel, Saint Bernard, American bully, Pomeranian, boxer, भोटे कुकुर, फ्रेंच बुलडॉग सहितक कुकुर सबके पालऽके परम्परा देखल गेल अछि। खास कऽ बहुत रूपे हम पहिनहे कहि देलहुँ जे एकर सबके प्रयोग होइत अछि आ ई कुकुर हमरा सबके एकदम सङ्गे रहऽके अवस्था सेहो आनि देने अछि। कुकुरके मात्र पाललासँ नहि हेतै, ओकरा ध्यान देबऽ पड़तै, ओकर सुरक्षा सेहो करऽ पड़तै। चूँकि समयपर उपचार चाही, समयपर ओकर भोजन चाही, ताहि सबपर यदि अहाँ ध्यान देबै तऽ कुकुर अहाँके एकटा साथीके रूपमे सेहो अहाँके लग रहि सकैए, अहाँके बचाबऽमे काज कऽ सकैए।